हमरा यो मीता बहुत कोचिंग के याद या। आराम से आराम से आराम से आराम से। आ टूटल नहीं छो राम दुलारी, कुछ नहीं भेल छौ ना। पोल्यूशन टेंशन नहीं, चल चल तोरा हम स्नान करा देबो, नीक से तोरा पॉलिश कर देबो, पॉलिश। चल टेंशन नहीं, चल चल तोरा नीक से सफा कर देबो, ना तो किन शायद को जॉन्डिस पकड़ लेलकै त ना सोचबो न करबे एहन बात। चल चल आराम से आराम से। अन्ना चोट ना ना चोट पटक कुछ नहीं ना, आराम से आराम से आराम से आराम से। आरो तोरी के आरो तोरी के हमर राम दुलारी नमहर खा गेलै, देखी हमर राम दुलारी के लिए आरो तोरी के ओतो रहबी ना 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 ना। तो आराम से आराम से आराम से भागू। Oh no! मजा दे। ये जवाने की परवाह ना कर, तेरे लिए जवाना बदल जाएगा। ये जवाने की परवाह ना कर, तेरे लिए राम दुलारी सब बदल जाएगा। चमकते तब न, तब न कहते हाँ टिलुओ के राम दुलारी छै। त भए गेलै, देखी त टलकि गेलै तिलुआ के राम दुलारी, टलकि गेलै। हमरे टा तऽ छै एकटा राम दुलारी, ककरा छी कंसार बजतै, कंसार फाड़ि देबै हमर राम दुलारी के, कुछो करतै तऽ। चल आ चल राम दुलारी चल चल। देखै छी देखै छी केना केना करै छै घरमे, हमरा फुर्सत नहि दै छै, हमही करू सब। हम कतऽ जाय, कोचिंग जाओ कि स्कूल जाओ कि खेले लए जाओ, कुछो ना, घरो के काम हमही करू। हाँ एक बात ध्यान से, काल के केना नहीं चलिए, कल गेलिए कोचिंग से कुछो नहीं चले, आइ जे नहि रहलो तो सब कुछ फोड़ पाड़ के भगा देबो। लक्ष्मी महारानी नमस्ते। गाइयो के दिया खाय ला कनिए ध्यान से, सब हमरे पर छड़े छै। हल्ला तऽ सुनै छियै आबैत हेतै, रुकै छियै कते देर हेतै, आइ ओकरे जरे जेबै। टाइम तऽ देखै छियै भए गेलै, रुकै छियै कनी देर आओर, तिलुआ तऽ बैठ के जेबै, कहबै न चल। सब समयो भए जाइ छै। के चढ़े यार? ओ आरो तोरी के कोन के करको बैठल? हमर राम दुलारी पर हमरा से बिना पूछले बैठली। दोस्त छी ना, ना चल ना आइए ता। चटपटी खिएबो, बिस्कुट खिएबो। दोस्त छी दोस्त, ओहि दिना जे मैडम के कहि के मुंह मारि जे खिया ना रे, मिस्टेक भए गेलै, होलांडर भए गेलै। होलांडर आब नहि कहबो, ना ना चल होलांडर आ ना ना जबो कथी खियाबी? चटपटी। 100 टका के खिब्बो पड़तौ। ले ना 150 के खिएबो। आ फेर आ दू मत बात ना होना चाहिए। 150 150 पक्का। लेकिन आधा आ ना अखन ना ओना साबित मत ना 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 जाइ छौ, बहुते बढ़िया करै छौ। बैठ रणवीर साहब। हाँ बोल दोस्त, चटपटी पड़ी लेकिन बड़ी नीक बनाबै छौ। हमर तऽ पिज्जा राम दुलारी गो। सार तोरा हम अपन राम दुलारी के सवारी करा लियो। तू सारा हमर राम दुलारी गिरा। सार तोर तू ये ना हमरा गिरा ली त गिरा ली हमर राम दुलारी के। ए हमर राम दुलारी के गिरा ली, हमर राम दुलारी गिरा, हमर राम दुलारी, हमर राम दुलारी के गिरा ली तू। आय हमरा बेटिया ने पैक भागत सर। दिलवा रुक, तू बदला त लेबो। बदला लेबो ना। जा जे करबी से करियो। राम दुलारी के चोट लग गेल बाबू को, बाबू। चल राम दुलारी चल, तो चिंता नहीं ले। तोरा कथी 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 निम्स दुईटा देबो पीस कर। चल चांद त रो आ जैसे भैया के गाँव बारे की भेलै बारे? मार लगे। के मार लगे कहतो? के मार लगे ओकरा? अखनी हम ओकरा चासा उतारि देबै कहू तो। के मार देलकै हमर बहू के? ना रे। अच्छा ले चुप त चुप। उ साइकिल खातिर तोरा मार देलको? राम प्यारी के फांसी लटका देबे, न रहते बांस ने बजते भोसली। अच्छा तू टेंशन ले। अच्छा तोरा की खातिर उ मार देलको तोरा? साइकिल खातिर। उ साइकिल खातिर मार देलको? साइकिलिया के फांसी लटका देबे। कौन अच्छा, साइकिल छै? ले तू टेंशन नहीं ले, प्यारी। तू टेंशन नहीं ले, ओकर साइकिल के आइया फांसी लटका देबे, तू टेंशन नहीं ले। चल तो दोस्त, चल चल तो चल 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 चल। चल, चल। उ साइकिल खातिर हमर ढाक मार देता। चल तो। मेरो दे बांस ने बजते भोसली। ई छौड़ा जै दिन स्कूल जाइ छै कोनो न कोनो उलहन उपरा लए कऽ एबे करै छै घर। ओहि दिन गेल रहे केकर कहाँ जे छै से ठेक में धान तान चोरा लेलकै, उ आयल रहे उलहन उपरा दै खातिर। ओहि दिन जे छै से ककर कहाँ धिया पुता के टांगे पर साइकिल चढ़ा देलकै, उ आयल रहे आइ उलहन उपरा दै खातिर। आइ छोड़वा फेनो कोन उलहन उपरा लए के एतै थाह नहि छै। आइ तऽ छोड़वा के मतलब जे न से कए देबै। ओकरा 2 किलो चौर देने रहियै, 3 किलो घुरा के देबै।